पतिके आयुके लेल, धन धानके लेल, पुत्र प्राप्तिके लेल, सब तरहसँ खुशी जीवन यापनके लेल अहिबाती महिलाके ई हमरा सबके ई पाबनि बहुत पूर्वसँ ई पाबनिके सब मना रहल छै। औरत स्त्री अपन धर्मसँ, अपन सात्विकसँ, अपन पवित्रतासँ अपन पतिके आयु यमराजसँ छीन सकै। पति परमात्मा मानल गेलैए, लेकिन आब तऽ परमात्मा रहलखिन नहि, आब तऽ सिर्फ पति छथिन, लेकिन पति परमात्मा मानल गेलै किया? सप्ता पंचायत के अंतर्गत ई जगह अछि जकरा कि जीवछ घाट के नामसँ जानल जाइत अछि। आइ बरगद के पेड़ के नीचा महिला सबके जमावड़ा छनि। वट सावित्री के नामसँ ई पाबनि के जानल जाइत अछि आ वट सावित्री पाबनि ये कयल जाइत अछि जे महिला सब बरगद के पेड़ के चारों तरफ बैसल छथिन, पूजा पाठ कऽ रहल छथिन। एहि तमाम तरहक बातके हम जानकारी लेब। एकटा चाची छथिन, की नाम भेल चाची? सुधा झा। घर कतऽ अइ? गेंगरा आवाज। अच्छा, ई पाबनि जे छै से कोन तरहक पाबनि अछि? ई पाबनि हमरा सबके शुक्ल जेठके अमावस्या, शुक्ल पक्ष अमावस्याके ई हमर सबके व्रत होइ छै। जेठ महीनामे पतिके आयुके लेल, धन धानके लेल, पुत्र प्राप्तिके लेल, सब तरहसँ खुशी जीवन यापनके लेल अहिबाती महिलाके ई हमरा सबके ई पाबनि बहुत पूर्वसँ ई पाबनि बहुत मान्यता मानल गेलैए आ बहुत पूर्वसँ ई पाबनिके सब मना रहल छै। तऽ ई पाबनि जे छै से मिथिलाञ्चले टामे होइ छै या आनो जगह होइ छै? ज्यादातर मिथिलाञ्चलेके ई पाबनि छै। आब तऽ बहुत लोक करऽ लगलखिन हेँ, बहुत लोक करै छथिन आब, लेकिन ज्यादातर ई मिथिलाञ्चलके छलै। आब तऽ ई देखा देखीसँ बहुत जहाँ तऽ बाहरो लोक आब देशो विदेशमे सब रहऽ लगलै, ओहो सब कऽ रहल छै, लेकिन ज्यादातर ई मिथिला ई वट सावित्री व्रत पूजा मिथिलाञ्चलेके छलै। अच्छा, वट सावित्री पर्वक जे छै से सम्बन्ध पतिके आयुके लेल, धन धान्यके लेल जे छै से ई पूजा कयल जाइत अछि, एकर सम्बन्ध कतऽसँ छै? एहिमे सम्बन्ध छै जे एहिमे सावित्री रहथिन जे अहाँके हुनका पिता कहलखिन कि जाउ अहाँ वर अपन वर खोजि कऽ लाउ। ओ अल्प आयुवला ओ पतिके ढूँढि कऽ लेलखिन। तऽ ओ हुनका नारद जी कहलखिन कि जे एहिके एहि लड़काके तऽ एके वर्ष आयु छै, अहाँ किया 12 वर्षके आयुवला किया लऽ लेलहुँ? ओ एतेक धर्मात्मा, ओ सावित्रीके रूप रहथिन, ओ ब्रह्माके पत्नी सावित्रीके रूप रहथिन जे ओ अहाँके अपना पृथ्वीमे पर जन्म लेने रहथिन। हुनका तऽ धर्मयुक्त रहबे करथिन, ओ देवी रहबे करथिन, साक्षात सरस्वतीये रहथिन ओ। तऽ हुनकामे एते गुण रहनि। हमरा अहाँके ई जनाबऽके लेल, हमरा अहाँके ई परम्परा बना बताबऽके लेल ओ सावित्री एहि धरती पर एलखिन, ई हमरा अहाँके भूमि पर एलखिन आ ओ हमरा अहाँके बताबऽके लेल हुनके ई जोग छनि कयल जे औरत स्त्री अपन धर्मसँ, अपन सात्विकसँ, अपन अथीसँ, पवित्रतासँ अपन पतिके आयु यमराजसँ छीन सकै। अच्छा, ई कहू जे पत्नी तऽ पतिके आयुके लेल जे छै से कामना करै छथिन, ताहिमे वट सावित्रीके पर्व अपने सब रखै छियै, तऽ पतियोके धर्म हेबाक चाही जे पत्नीके लेल जे छै से आयुके लेल या हुनका जे छै से आगाँ बढ़ाबऽके लेल जे छै से आगाँ आबऽके चाही? नहि, पतिके धर्म तऽ छथिन, पतिके छथिन, पति परमात्मा मानल गेलैए, लेकिन आब तऽ परमात्मा रहलखिन नहि, आब तऽ सिर्फ पति छथिन, लेकिन पति परमात्मा मानल गेलै किया? पति कखनो गलत नहि करै छथिन, हरदम पति पत्नीके अनुसरणेमे चलै छथिन, पति पतिके अनुसरण आ पत्नी पतिके अनुसरण। जते स्नेह अपने पतिके संग रखऽ चाहै छी तऽ पतियोके तऽ एतेक माने कर्तव्य बनै छनि जे हुनको जे छै से पत्नीके साथमे एहिना स्नेह रहनि। हँ, कर्तव्य जरूर बनक चाही, कर्तव्य बनू जरूर बनक चाही, आ जे नहि करै छै से गलत कऽ रहै छै, जे नहि कऽ रहल छै कर्तव्यके पालन से गलत कऽ रहल छै। अच्छा, बहुते महिला सबके देखै छियनि जे भरि साल झगड़ा झंझट करै छथिन पति संगे या परिवारमे बहुत तरहक कलह होइ छै, लेकिन ई पाबनि अबिते जे छै से बड़ा धार्मिक भऽ जाइ छथिन आ पूजा पाठ करै छथिन। हुनका ओहि तरहक महिला सबके लेल की कहऽ चाहबै? अपन सोच पवित्र भेलै, लेकिन मानता तऽ इएह छै, ई तऽ ई पाबनि पतिएके दीर्घायु लए भए रहल छै, पतिएके दीर्घायुके लेल ई पाबनि छै जे हमर पति दीर्घायु होथि, हमर पतिके अखण्ड आयु होनि, हमर सोहागवती बनल रही, हमर परिवार, हमर सास ससुर, हमर बेटा, नैहरे ससुरे सब हमर मंगलमय रहए, एहिके ई कामनासँ ई व्रत कयल जाइ छै। अच्छा, वृक्षके नीचाँमे बहुते रास देखै छी जे बेना राखल अछि, एकर की अर्थ अछि? ई भेलै वंशके, ई वंश वृद्धि भेलै। वंश मतलब बाँस, बाँसके चीज लऽ कऽ हम जे छै से मतलब पतिके पूजा करै छियनि। आ एतऽ हुनका पूजा कयल जाइ छनि, विषहाराके सेहो, महादेवके सेहो आ सती सत्यवानके सेहो कयल जाइ छै। तऽ हुनका बियन देखा कऽ वंश वृद्धिके लेल कि हमर वंश वृद्धि रहए, ताहिके लेल हुनका बाँसके बाँसके पंखासँ हुनका मतलब घोकल जाइ छै, जे प्रेम जाहिर करल जाइ छै। अपनेके हम धागासँ बान्हि कऽ हम अपना। अच्छा, हाँ हाँ, बहुत नीक बात कहलहुँ हैं। एहि धागा से किया वृक्ष के बांधि देलियै ने? हँ, उएह हम एहिके धागासँ बान्हि रहल छी। हम एहिके धागासँ बान्हि रहल छी जे अहाँ, हम जे अहाँके बता रहल छी अपन कामना, ई कामना पूरा करू तखने अहाँ जायब। ताहि कि हुनका पति के मारि के से पति के बांधि दै छियनि जे आब अहाँ एम्हर उम्हर नहि भागू? नहि नहि, एहि वट वृक्ष लगमे सतवान रहथिन, एहिठाम रहथिन, हुनकर मृत्यु भेल रहनि। तैँ एहि वट वृक्षके के पूजा होइ छै। क्या दिनक पाबनि होइया ई? ई होइया अपना 3 दिनके, लेकिन हमरा अहाँके इम्हर बहुत लोक एके दिन मनबै छै। कम तर आदमी 3 दिन मनबै छै। कम तर 3 दिन। हम एखन कतऽ छियै? अहाँ छियै एखन जीवछ। जीवछ नदी घाट पर। तऽ अपने सब देख सकै छी जे हम एखन जीवछ नदी घाट पर छी। जीवछ नदी घाट मधुबनी जिलाक सप्ता पंचायत के अन्तर्गत अइ आ एहिठाम बहुत रास भीड़ अपने सब देखैत हैब जे वट सावित्रीके पूजा करै लेल एली हैं। बड़ा श्रद्धासँ एहिठाम वट सावित्रीके पूजा करै छथिन। आ जेना बतेली है चाची जे एहि वट सावित्री पूजाके की तात्पर्य है, की महात्म्य है, तमाम तरहक बातके जानकारी देली है। आओर हम अहाँ सबके एहिठुमका जे स्थिति देखेलहुँ, एहिठुमका जे लोकेशन देखेलहुँ हेँ, एहिना मिथिलाञ्चलके हरेक जगह कोनो ने कोनो बरगदके गाछ हेतै, बटके गाछ हेतै, ओहिठाम महिलाके भीड़ अपनो सब देखैत हैब। तऽ कमेंट कऽ के बताबी जे अहाँके क्षेत्रमे ई पाबनि मनाओल जाइत अछि कि नहि अछि। तमाम तरहके हम जानकारी देलहुँ हेँ आओर शेष हम अहाँके आगे देब। बहुत बहुत धन्यवाद। जय हिन्द, जय भारत, जय मिथिला।